इहो बहुत अच्छा बोली। मधुबनी मे पहिले हिनका सुनू। हमरा लागैया कि 10 टा मे से 9 टा सीट पर ठीक छियै ने हमसब? जी बिल्कुल। अखन किछु सीट पर काउंटिंग चलिते रहल छै, लेकिन 9 गो सीट पर अखन भारतीय जनता पार्टी कहि सकै छी आगा छै और एगो पैघ मार्जिन के साथ एनडीए गठबंधन। किछु भाजपा के कार्यकर्ता नेता सब छै, एकदम जश्न के माहौल छै। की कहबै? मधुबनी में हमसब 10 टा में से 9 टा सीट जीतल छी। एकटा सीट बिस्फी कनी गड़बड़ा रहल छै। आ नहि, ओ प्रत्याशी गड़बड़ा सीट छै। गेलै। 2010 के 2010 में 206 सीट जीतल रहे भारतीय जनता पार्टी, जेडीयू के गठबंधन, एनडीए गठबंधन। एहि बेर 206 क्रॉस कऽ रहल छै आ प्रत्याशी जीत छै। महिला वोटर के हम खास करके धन्यवाद देबै जे बढ़ि चढ़ि कऽ मतदान केलखिन हेँ आ नीतीश कुमार आ मोदी जी के नेतृत्व में विश्वास केलखिन हेँ। संक्षिप्त, संक्षिप्त। हाँ, जंगल राज के पूरा नकार देलकै है कि जंगल राज फेर से बिहार में नहीं आबै छै। कहने रहथिन एक घर, हर घर में एक नौकरी। ओ फर्जीवाड़ा सब बुझै छलखिन हेँ। सीटो नहि बचि रहल छनि भैया, हुनकर अपन सीट नहि बचि अपन रहल सीट ओ जीत छै। करके जीत रहल छै। हुनका तऽ भाड़ा पर अहाँके विधायक पल्ला मे अहाँ जे मतलब कहै छियै ने जे हम सपोर्टो मे रहबै, तऽ ओ हुनका भाड़ा पर विधायक तकऽ पड़तनि, ओ भऽ सकैए। बीजेपी नहि एतै। चलू, हमरा भऽ सकैए बुझायल नेता तकऽ नेता पड़तनि प्रतिपक्षो भाड़ा नेता पर। नेता प्रतिपक्षो नहि बनि ठीक पाबै। छै, ठीक छै। सीट कम हेतै तऽ। भाजपा के कार्यकर्ता छियै, कतऽसँ, कोन सब विधानसभा भाजपा है? के कार्यकर्ता हमर परिचय भेल स्वर्णिम गुप्ता, क्षेत्रीय प्रभारी भाजपा क्रीड़ा प्रकोष्ठ, अच्छा। बिहार प्रदेश। हाँ, हाँ। और भाजपा के एकटा- विधानसभा कोन है? मधुबनी विधानसभा। तऽ माधव आनंद के जितवा देलियै अहाँ सब? बिल्कुल। आँय? बिल्कुल। लागै तऽ नहि कि जितथिन। देखिए, जतऽ नीतीश से मोदी जी की जोड़ी है और बिहार में जते काज भेलै है, दोसर कतौ केकरो गुंजाइश नहीं छलै है। भले ही भ्रम फैला कि बाहरी छथि, फन्ना छथि, चिन्ना छथि, जे विपक्ष हमर परसेप्शन के पैदा केलकै, ई पूरा तरीके से विपक्ष के जे परसेप्शन छलै ओकरा खारिज जनता कर देलकै। अहाँ की कहबै ई जीत पर? हमर घर भेल गनौली पंचायत, विधानसभा राजनगर कहियौ। विधानसभा क्षेत्र से हम एकदम छी। बम्पर बम्पर जीत भऽ गेलै और अहाँ सबके। हमरा सबके बहुत बढ़िया से जीत भेल आ खास कऽ नीतीश कुमार जी और नरेंद्र मोदी जी के अध्यक्षता में बिहार के बहुत नीक चुनाव रहल। नहि, एकटा सवाल के जवाब दिअ कि नीतीश कुमार अगर मुख्यमंत्री बनै छथिन, अखन के जे समीकरण छै, अखन के जे समीकरण छै ओहिके हिसाबसँ बीजेपी अपनो दम पर सरकार बना सकैया, नीतीश कुमार के कोनो जरूरत नहि छै, 2-4 गो विधायक इम्हर उम्हर करऽ पड़तै। नहि, गठबंधन में से नहि होइ छै। गठबंधन में जे पहिले निर्णय भऽ चुकल छै वह नीतीशे कुमार हेतै मुख्यमंत्री। नीतीशे कुमार हेतै मुख्यमंत्री। हाँ। तऽ अहाँ सब खुश छियै भाजपा कार्यकर्ता? हाँ, बिल्कुल हम सब खुश छियै। नीतीश कुमार के सब बहुत खुश छियै, मोदी जी से हम सब बहुत खुश छियै। विकास भेलै। राजनगर विधानसभा टिंकू यादव, नरेंद्र यादव जी। तो अहाँ तऽ आरजेडी के भाजपा के जिला उपाध्यक्ष, किसान मोर्चा। अच्छा अच्छा, पदाधिकारी छियै। हाँ, पदाधिकारी। हाँ, हाँ। और नरेंद्र मोदी के सबके साथ सबके विश्वास और जय जय भऽ गेलै सएह ने? नीतीश कुमार के विकास, एहि के कारण बिहार के जनता कार्य करे के लिए एकजुट से मतलब फिर सरकार के ताकत देलकै। की कहबै जीत पर? विकास के वोट भेलैया। नरेंद्र मोदी जिंदाबाद। ठीक छै, ठीक छै। नीतीश कुमार जी, हाँ, कहियौ। नीतीश कुमार जिंदाबाद। तो देखियौ, कार्यकर्ता में जोश छै और उत्साह छै, होबो के चाही, एतेक बम्पर जीत भेलैया। हालांकि विपक्ष अपन अलग अलग तरीका से जीत के परिभाषित कऽ रहल छै। केओ कहै छै ईवीएम टैम्पर्ड कयल गेलै, केओ केओ कहै छै 10 हजरिया वाला स्कीम चललै, ओहिसँ नीतीश कुमार वोट खरीद लेलखिन, अलग अलग। लेकिन फिलहाल भाजपा और एनडीए कार्यकर्ता एकदम जोश के मूड में। हौसला बुलंद छै, मेहनत हौसला, मेहनत ठीक। करलकै या। अहाँ हमर तऽ हौसला हर सिचुएशन में बुलंद रहैया। मेहनत